हम कुसुम झा कोनो अपना मोनसँ बनाकऽ हम नहि अथी करै छी। सब कहावत मुहावरा लघुकथा कहानियो सब कतेक कहब जे कोयल जे छथिन से हुनकर बच्चाके पालै छथिन। कौआ कोयल पालै छथिन हुनका बच्चाके, कौआ पालै छथिन हुनका, खोतामे जाकऽ धऽ जाइ छै। जहन पैघ होइ छथिन तऽ ओ उड़ि जाइ छथिन, लेकिन ओ कौआवला आवाज नहि बजै छथिन, ओ खुद अपन आवाज। तऽ केओ कतहु जाइ छै कोनो देश विदेश, अपन जे संस्कार रहै छै जरूर करै छै, दोसरोके सीख लै छै। मनुष्य तऽ दोसरोके सीखै छै तऽ नीक लगै छै तऽ ओहो रखै छै आओर अपनो संस्कार करै छै। लेकिन कोयल जे छै से ओकर देखऽमे कारी जरूर छै, लेकिन ओकर बोली जे छै से एते मधुर छै जे कोयलके बोलीके कारीके फीका कऽ देलकै, फीका कऽ देलकै।